अपन काज बिसरि जाइ छै, अपन काज बिसरि हमरा उपदेश दै हमरा छह। मारे से की हैं? होतै? हमरा उपदेश दै छह, हमरा हैं? मुक्का झुलनिया चाहन दीहा दिल न कौन सौतीन के दिहा झुमका झुलनिया चाह दे दीहा दिल न कौन सौतीन के दिहा। बाप रे बाप, कोनो असर नहि। हमरा तऽ होइ छल जे एते गारि दै छियै, बात दै छियै, कमसँ कम एकरा गम रहतै, हँ, दुख तकलीफ रहतै। बाबू खा हाँ। लेलखिन? करेजी खेलियह तोहर, तोहर करेजी जे बना कऽ रखने छलह चूल्हा पर, ताहिमे सँ लऽ लऽ कऽ खा कऽ पेट भरि लेलियै। आब जाइ छियै। तऽ दालि भात चोखा कहने छलखिन तऽ से बनेने छलियै। एकटा काज कर ने, दालि भात चोखा किया? हमरासँ तऽ तू तन तबाह भऽ गेल छह। हम किया हिनका से हैं? तबाह हो गेल? हिन हमर से हँ, तऽ बेटा तऽ परदेशमे छेबे करै कमाइ, तऽ बेटाके पतो नहि चलतै। तैयो हमरा जहर दऽ कऽ आ मारि दऽ। एते बुझलह बड़का ने? पाप हम कहियो नहि कऽ सकै छी। नहि कऽ सकै छ? हे, तो तऽ पाप नहि करबह, लेकिन बाप तऽ बड़का पाप कऽ लेने छ। बाप तऽ बड़का पाप केने छ। हूँ, ए एते तोरा गारि बात दै छियह, एते बेइज्जती करै छियह, हैं? कनिकबो जे छै से तोरा बापके दया माया नहि अबै छह? बाबू, 50,000 रुपया सकारने छै हमर बाप। तो ओहि चीजके ध्यानमे से हटा के अपन काज करत ने, जहिया देबऽ के होतै ओ देतै, उपछा देतै। अपन काज। लेकिन ओही पर ध्यान रखने रहती ने तऽ हिनकर अपनो काज नहि होतै। से जखन ई बात हमरा बुझले नहि छलै जे अपन काज। अच्छा, अपन काज हमरा पहिले करब, भने मोन पाड़ि देलक अपन काज। आब तऽ कनि अपन काज करैए पड़तै ने। हमहूँ बिसरि जाइ छी अपन काज, अपन काज बिसरि जाइ छी, अपन काज बिसरि हमरा हमरा मारे से की होतै? हमरा उपदेश दै छै, हमरा हैं? हमरा उपदेश दै छ? ए सैं एको बेर फोन करै छ? फोन करै छथिन, इनकम करै छथिन, हम की हैं? करबै? की कहै छै से बुझलहक? बाबू, पाइ की भेल? हम बात करती तब ने बुझती कि पाइ मांगे छी कि नहि मांगे छी। हँ, तऽ गप करबो करबाक तऽ ओतबे कहतऽ कि बाप जे पाइ गछने छौ से किया नहि दिया दै छी जब बाबू? ओकरा से गपे नहि होइ छै तऽ हम तऽ बुझै छी हिन पाइ के लोभी छथिन, हिन पाइ मांगे छथिन। हमर सएह नहि मांगे छै, हिन मांगे छथिन। हम लोभी? हम लोभी छियै? ए, मुँह के कनि कम खोलि कऽ बाज। बेसी जे मुँह खोलबह ने तऽ पूरा झाड़ू मुँहमे के धऽ देबह हम। 50,000 रुपया तऽ एखन रिक्शो वाला कमा लै छै, लेकिन की जाने गेलियै मोच वाला के कमायल पार नहि। हँ, रिक्शो वाला यदि कमा लै छै, बुझियत कि हमर बाप भाई पाइ देते तऽ भीखे देते ऋण। हँ, तऽ भीखे बुझि कर्जा कऽ लऽ के देब तऽ भीखे देते। भीखे बुझि कऽ कहत नहि आ दैया। इनका इनका बेटा के हैं? गोड़ी फूट जेतै तऽ ओहिमे 50,000 का हँ, तऽ फुटि जेतै, फुटि जेतै, रुपैआ एतै ने। रिक्शो वाला कमा लै पहिले छै। के समय नहि छै कि एहि जन्म करै छलियै ओहि जन्म भोगै छी। आब के समय छै कि एहि जन्म मे करै छी तऽ एहि जन्म मे भोगै छी। एहि जन्म मे जहिना हमर माय बाप, हमर भाई नहि सुतै छै रातिमे ओहि 50,000 रुपया दिअ के चलते, तहिना हिनका सबके पड़तै, देखियौ। जहिया पड़तै तहिया हम देख लेबै, ओकर टेंशन तू नहि ल, बुझलहक? पहिने तोरा जे होइ छ दशा। हँ, हम तऽ मरबे चाहे जीवे झेल रहल छी, लेकिन हिनका हमरा माय बाप के शराब पड़ जेतै, देखिए। 50,000 रुपया जहिया से रटै छी तहिया से कमाने नहि रहती, एहन नहि छी। बड़का अथी छै तोहर माय तीन बाप। बौआ चाउर के भात खाय ले हिनका पेट में दम छै, हिनका शरीर में दम छै, कमाय ला नहीं दम छै। बेटा पठबै छै तऽ बेसी मुँह खोला, बेसी मुँह खोला। अरे, मारि कऽ हम चटनी बना कऽ चटि जायब। हँ, छौड़ा नहि एतौ ओहिठामसँ बचबै लए। छौड़ा के किछु बुझले नहि छै तऽ की होतै, की करत? आ बुझि कऽ कथी करतै? आँय? छौड़ा हमरे हेतै, तोहर नहि हेतौ। कोनो जरूर हमरा मरला के बाद तोहर से कोन जन्म ला बिगाड़े छथि से तऽ ई नहि बुझतै। कोन जनम ला एहिमे बिगाड़ा के कोन बात छै बिगाड़ा के कोन बात छै उचित न मांगि रहल छियै उचित कनि कमा के देने छथिन हमरा बाबा के कि उपछा मांगे छथिन दहेज कोनो दहेज कोनो साकार नहि रहै छै तऽ एकर की मतलब कमा के देने रहै छै उपछा मांगे छै भीख के बराबर होइ छै दहेज हँ तऽ भीखे बुझि कऽ कह दै लए लोक भीखे चार बुझि आना कऽ एक रुपया मांगे छै ई मुँह एक लाख के बंद रुपया राख 50,000 मांगे छै हँ ले तऽ सुइया गोड़ा लऽ कऽ मुँह सी देब हम सी देब मुँह कोनो एक रुपया मांगे छै कोनो एक लाख मांगे छै लेकिन भीख तऽ भीखे होइ छै रोज के रोज डरामा है हरदम हल्ले गुल्ला आ देख देख हो हो काका, हो। रोज के यह ड्रामा हाँ रोज रोज जे मारे छ की फायदा हो यहाँ की भेल भौजी किया मारे खुशी से मारे मुँह बंद कर आदि बुझे छी रोज रोज के डरामा छै जे 50,000 रुपया सा कमे छी तऽ 1.5 साल से हमरा मारे छै 1.5 साल में तऽ 1.5 लाख कमेने रहितियै हमको दिमाग ना ओते तो बेटा कते कमा लेलका बेटा रुपया मारे छा बेटा कमा के रुपया जे नहीं रखते काल्हि भऽ कऽ 17 टा बीमारी जकरा हेतै अये बौआ, तऽ के अहाँके करतै? भाई एकर बाप इलाज करतै। वएह दहेज के पैसा से अथी एकर करबा बेटा फोन करैए तऽ जहिया से गेलै तऽ से तहिया से हमरा से गप नहि भेलै कहियो एकरे बता से तऽ। हँ तऽ ओ फोन करै छै तऽ एतबा कहै छै बाबू उपाय देलकऽ ओ हम नहि केना देलकै नहि देलकै तऽ खूब चूरऽ हम केना बुझबै हमरो हमरा से जरे बाते रहले नहि हँ होइ छै। एको दिन चर्चा केलकै हन कि हमरा पैसा नहि दे है एना ओना चाहे बाकी है तू जबरदस्ती मारे छा मांगे के मन बुझला कि नहीं हम ओ ससुर नहि छी हँ पूरा गौआ यदि आबि जेतै ने तऽ हम असगरे देख लेबै तऽ हम ओ पुतोह नहि छी कि घर छोड़ के चलि जेबै भैया। मरि जेबै एतै हो हो है हँ, मरि जेबै मर जाओ मर जाओ जागा त चार कर दे हम जाके थाना में कंप्लेन कर देबा बुझला कि नहीं हे बेसी थाना एनाहिते गर्दन में फंसा करके चलि नहि जा बुझलै ना तो कथी गांव घर के साथ तो संभल के रह बुझला कि नहीं हम तो अकेले ही हैं ना पूरा समाज के लोग के बता सब बैठ के हमरा दरवाजा पर हमरा घर में कोनो चीज होइया हाँ हाँ। हम ककरो बजबे नहि दै छियौ ककरो बात नहीं एना मारबा तो कोई तो अपने मन बुझला कि नहीं कोई आबि सके हम ही केस कऽ देबू जे दुनू के जे छै ने गलत सम्बन्ध मुंह से बाहर के बचा बुझला कि ना। कहले कोनो गलत भरोसा कह कऽ लेतै। कहै से कोनो नहि ककरो होई। गलत कहि देतै कहै से तऽ नहि कोनो होई, बात कहि देबा भऽ जेतै। आ कहीं हम ही कहि देबै कि हम ससुर के साथे गलत सम्बन्ध है, बस कही ससुर ना। जबरदस्ती करी तऽ की कही ना। हाँ? बौआ बहुत अत्याचार होइया हमरा माय बाबू के कहि दियौ हम मरि जेबै तऽ ये भौजी एना निकल हम कहब रुकू रुकू उठू हमरा पाइ चाही तऽ चाही अखन तऽ हम जा रहल छी बाप के फोन कऽ कऽ 10 दिन में हुआ 15 दिन में हुआ पाइ दऽ देता हाँ सकाल कोई घर के महारानी होते रह तऽ ये देते घर के महारानी रह आ तोरा कहि दै छियौ रे बेसी इरिंग भिरिंग टिरिंग हमरा लग कथी कहलबा कथी कथी कहलबा तू और आबि आबि कऽ हमरा घर के बर्बाद करी घर के बर्बाद कर यार आबे लोग संभाले ले अरे भौजी एना जे मारे पीटे है तो भाई बाप के फोन किया नहीं कह दै छी हमरा लग मोबाइल नहि छै जब हमरा घरे वाला से बात नहि होइ छै तऽ भाय बाप से की होत हमरा मोबाइल बात करबै करबा दू ककरा से हाँ बाप के कही के ना मारे है लऽ जाती है ना तो पैसा देती अब कहिया तक मार बात खाते कहने रहिए कहाँ वाली चाची के मोबाइल से तऽ कहलकै कि जे पाइ होतै तऽ पठा देबै लेकिन हमरा भाय से अथी घर वाला से बात नहि होइ ओकरा से करबै हाँ जाओ उम्हरे चोरी उरी में जाके बतियाबा सब किछु कहबै सब चीज हम तऽ और एक बेर दूगो लगा के कहब कि एना ना मारे एना ना सोरा अपना लइए जाए जहिया से गेली तहिया से हमरा से कहियो गप नहि भेलै बुढ़ में बतियाइ छी की कहै छी नहि बताओ कहै छी, तऽ उएह बुझै अच्छा छी। ठीक है भौजी जाओ।